छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। मकर संक्रान्तिके बारेमे किछु किछु महत्वपूर्ण बात बता दै छी। ओहिमे अपने सबके जे विधि विधान यऽ सेहो बता दै छी। देखियौ, महत्वपूर्ण बात ई छै जे सूर्य जे छथिन से मकर राशिमे जाइ छथिन आ दक्षिणायनसँ सूर्य उत्तरायण जाइ छथिन, तऽ ताहि लऽ कऽ लोक गङ्गामे डूब लगबै छै। गङ्गामे डूब मकर संक्रान्तिमे गेलाके बादमे होइ छै मकर, जे मकर लगै छै कहि कऽ। तऽ मकरक संक्रान्तिके मतलब जे छै, गङ्गामे जे डूब लोक लगबै छै से मकर राशिमे सूर्य जाइ छथिन आ वैज्ञानिकके हिसाबसँ दक्षिणायनसँ उत्तरायण सूर्य जाइ छथिन, तऽ ताहि लऽ कऽ लोक मकर संक्रान्ति मनबैए। तिल खायके जे गङ्गाजीमे लोक तिल धऽ कऽ तखन नहाइए, पानिमे लोक तिल धऽ कऽ तखन नहाइए। एकर की महत्व छै जे तिला मकर संक्रान्ति, तिला संक्रान्ति, तिल अहाँ दान दियौन तऽ जलोमे अहाँ दान कऽ दियौन। तिल अहाँ दोसरोके दियौन, सेहो अहाँ दान कऽ दियौन। तिल अहाँ दोसरोके खुआउ, जे लोक कहै छै तोहर तिल कुर्थी खेने छियौ, ताहि दुआरे तोरा हम बहै छियौ। तिल कुर्थीके मतलब ई भेल जे अहाँके जलमे जे नहेली तऽ हुनको ओ दान दऽ देलनि जे आइ तिल लऽ लिअ अहाँ कहि कऽ। किनको पण्डितके दान दऽ कऽ देलियनि जे तिल दान करयके ओहि दिन दिन छै। मकर संक्रान्तिके दोसरके तिल खुआबयके दिन छै, अपनो खायके दिन छै। तऽ ताहि दुआरे लोक तिल बनबैए, चूड़ाके लाइ बनबैए, मुरहीके लाइ बनबैए, ओहिमे खिचड़ी बनाबयके विधान छै। कथी लए? तऽ जगरनाथ जीके, जगरनाथ जी जे छथिन से एही दिनमे ओ जे एकटा बाइ रहथिन से जगरनाथ जीके ओहिठमन एकटा भक्त रहथिन, से खिचड़ी खुएलखिन एही दिनमे, जे कृष्ण भगवान माटि खेने छथिन एहिठमन वृन्दावनमे गोकुलमे आ खिचड़ी खेने छथिन जगरनाथपुरीमे। तऽ जगरनाथ खिचड़ी जे लोक बना कऽ खाइ छै तऽ दालि चावलके मिला कऽ, ओकरा पास किछु नहि रहै तऽ ओ खिचड़ो बना कऽ भगवानके खुएलखिन ओहि दिन, मकर संक्रान्तिके दिन। तऽ ताहि लऽ कऽ लोक खिचड़ी बना कऽ खाइए। तऽ आब तऽ लोक एडवांस भऽ गेलैए, तऽ कहत हम खिचड़ी नहि खेबै, खिचड़ी नहि नीक लगैए। कै लए? तऽ ओहि दिन जे खिचड़ीके भोग लगै छनि तऽ जगरनाथ भगवानके भोग लगै छनि। घरमे खिचड़ी बना कऽ भगवानके भोग जरूर लगायब। भगवानके भोग लगा कऽ ब्राह्मण भोजन जरूर करायब। ब्राह्मणके भोग लगायब, ब्राह्मणके भोजन करवायब तऽ अहाँके जगरनाथके भोजन करेलाके फल भेटत। ओहि दिन जगरनाथ जीके मकर संक्रान्तिके दिन ही एकटा भक्त जे रहनि हुनकर, आब एखन हमरा भक्तके नाम नहि याद अइ, पेटमे अइ मुँहमे नहि अइ, लेकिन ओ भक्त जे रहथिन से जगरनाथ जीके खिचड़ा खुएने रहथिन। औरत रहथिन, खिचड़ो खुएने रहथिन। तऽ मरि जे गेलखिन, बुढ़ापा रहनि, आ मरि जहन गेलखिन तऽ भगवान जगरनाथ स्वप्न देलखिन अपना पुजारीके जे हमरा ओ खिचड़ो खुअबै छलए ओ भक्त, से हमरा एहिठमन जगरनाथ जीमे से अहाँ हमरा खिचड़ेके भोग लगाउ। तऽ लोक कहै छै जगरनाथ जीमे गेली आ भात नहि खेली तऽ कोनो फल नहि भेटत, जगरनाथ जीके अटका। तऽ जगरनाथ जीसँ खिचड़ा खा कऽ जरूर आयब, जगरनाथ जीके भात खा कऽ जरूर आयब। तऽ खिचड़ीके भोग लगै छनि जगरनाथ जीके, मकर संक्रान्तिके दिन ओ खुएने रहथिन। तऽ ताहि दुआरे सनातनीसँ देखियौ खिचड़ाके भोग लगिते आबि रहल छनि। तऽ खिचड़ी अहाँ सबके ओही लए कहै छी ओहि दिन खाइ लए मकर संक्रान्तिके दिन, जे खिचड़ि जरूर खायब, एकर शुभ छै। खिचड़ि खाके ब्राह्मण भोजन कराबके, ब्राह्मण भोजन करायब तऽ अहाँके डायरेक्ट लागत जगरनाथ जी सबसँ बड़का प्रसन्न भऽ जेतनि। जगरनाथ जी के छथिन? कृष्ण भगवान छथिन, सुभद्रा, बलदाउ सब छथिन जगरनाथपुरीमे। काठके छै, आब के केना बनल छनि हुनकर, बदला जाइ छनि साल भरिपर मूर्ति। आ ओहिमे जगरनाथ जीके वास, बड़का बड़का आँखि छनि हुनकर जगरनाथ जीके, काजर लगेने रहथिन, एना एना जे लसरलखिन ताहिपर हुनकर बड़का बड़का आँखि भऽ गेलनि जगरनाथ जी जकाँ तऽ आँखि छनि। तऽ ताहि दुआरे दानके महत्व छै। एहि दिनके दान क्षय नहि होइ छै, अक्षय रहै छै। अहाँ एकटा दान करब, एकटा बात याद कऽ लेब, पापके चौगुना लिखाइ छै भगवान लग आ दान पुण्य धर्म जे करब तकर दुगुना लिखायत। तऽ अहाँ एकटा कोनो चीज दान है करब तऽ अहाँके 2 टा प्राप्ति हैत। तऽ दान तऽ करबे करू, एहि दिनके दान करू। साँझ किया पुजाइ छै से पहिने बातू। साँझ किया पुजाइ छै? तऽ सँझा माइके साँझ पुजाइ छनि। एहि दिनमे जगरनाथ जी कहलखिन जे साँझ खनके जे हमर पूजा करत तिनका सोहाग भाग हरदम बनायल रहतनि। तऽ ताहि दुआरे साँझ पुजाइ छै। तुषारी भगवतीके पूजा छनि, कात्यायनी भगवतीके जे छथिन से गोपी सब छथिन माघ महिनामे पूजा केने, तऽ ताहि दुआरे तुषारी पूजा होइए। तुषारी पुजाइए। दान पुण्य करू, नव नव कपड़ा पहिरू, खिचड़ी बनाउ, अहाँके जे करऽके अइ से गङ्गाजीमे डूब लगाउ, डुबकी लगा कऽ आउ। मास करै छी तऽ मास करू, गङ्गाजीमे डुबकी लगा कऽ आउ। आब अहाँके नाम अइ, अहाँके बात अइ की की करब, लेकिन एकर जे महत्वपूर्ण छै दान जे करब, नहि किछु अइ तऽ कमसँ कम चाउर दालि नून मसाला हरदि खिचड़ीके सामान दान कऽ लिअ। ओहिमे तिल धऽ कऽ दान कऽ लिअ, पाइ धऽ कऽ दान करिअ, घी धऽ कऽ दान। घी जे एहि दिनमे दान करैए ओकरा घरमे घरानमे कहियो ओकरा घरमे घी तेलके कमी नहि होइ छै, बुझलियै? घी तेलके कमी कहियो नहि होइ छै। स्वेटर दान लोक करैए तऽ अहाँके ओहिठमन स्वेटर एकटा करब तऽ दूटा होयत। चप्पल दान लोक करैए, सलाइ दान लोक करैए, लकड़ी लकड़ी दान लोक करैए, लकड़ी दान करैए खिचड़ि बना कऽ खेतै ताहि लए लकड़ी दान लोक करैए। जे जे अहाँके इच्छा अइ से सभ दान करू, दानमे कमी नहि छोड़ू। जे जे महत्वपूर्ण बात यऽ से बतेलहुँ हँ अपने सबके। अचार दान लोक करैए, घी दान तऽ लोक करबे करैए, अचार दान लोक करैए, कमल दान लोक करैए, तोसक रजाइ जतेक जकरा आस्था छै से सब ओहिमे दान करैए। एहिमे ककरो जाड़ेसँ ठिठुरै छै, ओकरा अहाँ एकटा स्वेटर कीन कऽ दऽ देबै तऽ ओकरा ठण्डा तऽ नहि लगतै, ओकर शरीर तऽ अहाँके अहाँके देखियौ अहाँके आशीर्वाद केओ देत। केओ अपना लए दान करै छै, ककरो अहाँ रास्ता देखा देलियै, ओ तऽ दान अपने करतै। तऽ ताहि दुआरे मकर संक्रान्तिके अपने सबके ई महत्वपूर्ण बात देलहुँ हँ, विधि देलहुँ हँ जे एना एना करब। पहिले भगवानके भोग, भगवानके जे भोग लगायब, तिल चाउर भुजने रहब, तिल सेहे राखि लेब, तिल चाउर गुड़ लऽ कऽ भोग लगायब। हुनका जतेक बनेने रहब से सब भोग लगायब, खिचड़ाके भोग लगायब भगवानके। ओहिमे दही पापड़ घी अचार, खिचड़ीके चारि यार दही पापड़ घी अचार। तऽ एहि सबसँ बिना खिचड़ी खायवला नहि होइ छै। तऽ ताहि दुआरे अपने सबके बिता बता देलहुँ हँ। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। आब तऽ बिसैरे गेल छी, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माता।